नमस्कार सब गोटाके। आइ हम एलहुँ जे पञ्चमी एहिबेर कहिया अछि आ मधुश्रावणी कहिया अछि ओ लऽ कऽ। तऽ जय मिथिला, जय मैथिल। तऽ जरूर सुनबै जे कहिया अछि पञ्चमी आ कहिया अछि मधुश्रावणी, स्किप नहि करब। आओर एकर जानकारी देब जे केना अहाँ सब पूजा करबै आओर केना लड़कीवला लड़का मने भार केना जेतनि आओर केना पूजा हेतै। तऽ जरूर सुनू अहाँ सब। तऽ पञ्चमी कहिया अछि से हम बतायब। तऽ ओहिमे की सब जेतै? 3 अगस्तके अछि पञ्चमी, सोम दिन पड़ैया। आओर तऽ ओहिमे भार केना की जेतै आओर कहिया अछि मधुश्रावणी ओहो हम बतायब। तऽ सुनू। तऽ लड़की ओहिठामसँ, मतलब लड़कीके की सब भार जेतनि, जतऽ छथिन लड़कीवला ओहिठाम छथिन चाहे अपना ओहिठाम छथिन, तऽ हुनका भार की सब जेतनि? तऽ पञ्चमीमे होइ छै अहाँके गौर बनतनि, गौर जेतनि हुनका। आओर एक दिन पहिले गौर बनै छै आ गौर जे बनतनि ओहिमे अहाँके एकटा सरबा चाही, 5टा सौँस हरैद चाही, दूभि चाही, पानक पात चाही, डण्टी लागल, आओर सरबा राङ्गल ढोरल चाही, आओर एकटा कपड़ा हुनकर चाही लाल गौरीके झाँपल लए। आ जे बनेथिन हुनका खोँइछ चाहियनि। आओर अहाँ खोँइछ दियौन, सिन्दूर दियौन, खोँइछमे सिन्दूर, पाइ आओर कनिक चावल, दूभि आओर दऽ कऽ खोँइछ दऽ दियौन। नव साड़ी पहिरथिन, नव लहठी पहिर कऽ बैसथिन बनाबऽके लेल। तऽ गौर बनल आर ओकर बाद गौर बनि कऽ, एक दिन पहिले बनै छै गौर, कोबर घरमे रखा गेल। आओर लड़की ओहिठाम सेहो ओहि दिन गौर बनतै ने, अहिना गौर बनतै। तऽ एतऽसँ भार जे जायत जाहिमे अहाँके 11टा पनपथिया हैत, 2टा हैत फूल लोढ़ऽ लेल, एकटा हैत फूल लोढ़ऽ लेल, आओर 11टा जेतनि, मने 11टा होइ छै तऽ एकटा फूल लोढ़ऽ गेल, 10टा रहल तऽ लोक बाँटलक। आओर एकटामे एक दिन पहिले फूल लोढ़ि कऽ पठायल जाइ छै। ननद हेथिन, जे हेथिन, अपन फूल लोढ़ि कऽ पठेथिन हुनका। आओर नव कपड़ा जेतनि, 2टा जेतनि, एकटा पूजा करऽ लेल होइ छै, एकटा अहाँके फूल लोढ़ऽ लेल होइ छै। आओर जे पाबनि पूजा कथा कहथिन हुनको लेल साड़ी चाही एकटा। आओर नाग नागिन बनि कऽ जाइ छथिन, फूल लोढ़ि कऽ जेतनि, मैना पात जेतनि 5टा, 5टा केरा पात जेतनि, ओहिपर विषहरा लिखल रहतनि 5टा चीजसँ, सिन्दूर, पिठार, मेहदी, काजर, सिन्दूर, पिठार, मेहदी, काजर आओर चन्दनसँ ई 5टाके ओ सब पर लिखल जेतै आ ओ जेतनि हुनका। आओर नाग नागिन बनि कऽ जेतनि 5टा। आओर दूध लावा भुजि कऽ जेतनि, दूधके पाइ जेतनि, लावा भुजि कऽ जेतनि, चावल जेतनि। तऽ ओहि दिन खीर तीर बनै छै, दूधके पाइ जेतनि, चावल, चिन्नी, आओर एकटामे दही पौर कऽ जेतनि जे ओ पूजनैतिनके हेतनि, जे चढ़ायल जाइ छनि हुनका। तऽ ओ सब भऽ गेल। ओकर बाद सब चीज जेतनि हुनका, एते सासुरेसँ जाइ छै अहाँके एकटा कटोरीमे। आब तऽ कटोरी लोक दै छथिन। मेहन्दी, हल्दी, मेहदी, चन्दन, पिठार, सिन्दूर, काजर, सब चीज सब जे लिखथिन ओ 15 दिन ओ सासुरेके चीजसँ आ ओ वएह लाबा दूध सब चढ़ेथिन। आ नैहरोसँ सब चीज हेतनि हुनका ई सब चीज। तऽ सब चीज भऽ गेल, एतेक चीज हुनका जेतनि। आओर औकरी जेतै, माने एहिमे प्रसाद गौरीके जे चढ़ायल जेतनि, आओर एहिबात पातिल, आओर पुरहर नहि होइ छै एहिमे, पातिल होइ छै, दही हेतै, आओर या डाला जे कहलहुँ हँ, अथी पनपथिया से हेतनि। तऽ ईसब सबटा लऽ कऽ ओ सासुरसँ जेतनि। आओर भार जे दियौ अहाँ, औकरी तऽ मेन चीज छै, किया तऽ औकरी परसाइ छै, सबके परोसल जेतै औकरी, तहन फेर